नैहरा में मन नहीं लागे तड़पैया मनवा याद आबै पिया जी के देखै छी सपनवा नैहरा में मन नहीं लागे तड़पैया मनवा याद आबै पिया जी के देखै छी सपनवा राति दिन देखै छी हम पिया जी के रहिया राति दिन देखै छी राति दिन देखै छी हम पिया जी के रहिया डोली लेके आजा जी गवनवा ले जा राजा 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 जी कते दिन भऽ गेलै न एको बेर अभी तक घुरि के एलखिन न कोनो फोन फान पता नहि हमरा से नाराज छथिन कि की हमरा तऽ किछो समझमे नहि आबै है हम माय बाबूजीके कहै छियै कि बिदागरी कऽ कऽ हमरा भेज दे ओहो नहि सुनै छै की करू नहि करू से नहि जानि किछो नहि हमरा समझमे आबै है हमरा तऽ बुझाइए कि हमरा से नाराजे होते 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 दिन जे माय घेर लै छै हमरा तऽ की करतै ओहो अकेले रहैत होते कौआ काकी जीका घर पर बर्तन तऽ धोआ गेलै आब जाइ छी आ जाइ छी मायके कहबै कि बाबूजीके कहि कऽ हमरा हमर ससुरा भेज दे कते दिन रहबै हम एतऽ हैया छै मगिया सुत बारे बा अतै है सुत है मगिया उठै छै कि ना उठै छै मगिया हाय है की करै छी मगिया सुते देब कि नहि सुते हमरा सुतै के टाइम छै सुते का टाइम है का है राति भऽ गेलै से सुतै के हमरा टाइम अपने छै। माथा दुखाय है का और बेटी आबे तऽ और अथी भऽ जाइ छी हैं कहलियै की कहलियै और सुस्त भऽ जाइ छी बेटी आबे तऽ हैं तब बेटी जनमलियै कथी लए सुखे करे खातिर ना आ कि दुख करे लए अतऽ रहतै बेटी तऽ कतऽ रहतै ओ अपना ओतऽ जेतै कते रखबै ये यहाँ बता भऽ गेली हाँ हम कथी आँय? बता भऽ गेली? हमरा ये अपने जे है दिनो दिनो मन खराब भऽ जाइया का पानी छुए छै निमोनिया धऽ लैया का कखनो का सर्दी कखनो का जोखाम आ कखनो का जे हाँ। हमरा बोखार लागि जाइया ताहि दुआरे बेटी के हम जे नैरा में रखने छियै का किया रखबै नैहरा मे आँय? जे घर के काम काज करतै नहि करतै एतऽ तऽ कतऽ जेतै ओतऽ जेतै एगो अपना ओतऽ जेतै भेज दियौ फेर तऽ कहे भलमनसी के काज आ चुपचाप रहू कथी चुपचाप रहू बात कर बात करै छी बेटी के तऽ से जा दिए हाँ, जाए दियै। घर के काम काज के करतै अहाँ करबै की भेलौ माय किया खिसियाइ छियै जे तोर बाबू की कहै गे की कहै कथी कहौ कहै जे छौड़ी के ससुराल जा दियौ आँय बात तऽ बाबूजी सही कहै हो नहि आँय कते दिन हमरा भऽ गेलै अयला नमहर मारै के फोन पर फोन करैत रही गे ये छौड़ी गे तू बापे के पटल बजै छ का आँय बापे के पटल नहि बजै छी हम ठीक है तऽ कहै छी ने कते दिन भऽ दोसरा गेलै के बेटी सबके सिहनता लागल रहे कि नैरा हम कहिया हाँ। जायब आ जब नैरा आबि जाइ है तऽ तऽ जाय के मन नहि करै है नहिरा आँय? लोक अबै है तऽ दू दिन ला चारि दिन ला ई हमरा तऽ दू दू तीन तीन महीना भऽ जाइ है तू जाय दे के नाम नहि लै छी गे ले मानो खिसियात होतो न तोहर ए तऽ कोनो दिक्कत होयौ का केंची का तऽ बना सोना के खाइ छै नीक निकुत सब आँय दोसरे तेसरे जे मछली मंगा दै छै ओका मांस मंगा दै छै ओका मुर्गा मंगा दै छै ओका हटिया पर से जे हमर बेटी खायत पियत या कहीं दमगर दुसगर खाय पियै रह ला कोनो दिक्कत नहि होइ है आँय लेकिन कहिया तक हम नहिरा में रहबै अपन सासुर कहिया बसेबै कहिया ओतऽ के घर परिवार सम्हारबै हम कनि तोरा कही तऽ आइये कनिको तोरा माय पर माया दरेक नहि हो आँय बूढ़ पुरान भेल हमरा आब काम कौड़ी नहि कहैया का तब बेटी के एहि दुआरे तोरा रखने छियौ कि घरमे काम काज कनि कऽ धऽ कऽ दै छै कऽ तऽ गरम गरम खाइ छी आँय लोग जब बेटी के बियाह कऽ दे है तऽ ओते आशा बेटी के नहीं रखे है ओकरा ससुरा बसा देबाक चाही हम तऽ कहै छी हमरा बाबू साहब सहिए कहै छौ रे रे आ एक तते जे बना कऽ दै हौ आ धकेल लै छै तऽ कतऽ से तू कथी ला छी हाँ तोर कथी ओ ओए बूढ़ो बूढ़े में हाथ पे झड़का झड़का तो खेबे करियो हाँ हाँ आँय? खिबो पड़तो जब तक ठाढ़ रहबी तब तक my तू किया खिसिया छी बाबू ठुल्ला पर? कहीं के। बाबू सही कहै छौ जते तू काम काज करबे ओते स्वस्थ रहबे कोनो तबियत खराब और नहीं होतो सुतला से और देख। सुस्त होगी हमर बात मानै छै तऽ तू अखनी नहि जो अखनी ठंडी के मौसम है का हमरा ठंडा से जेना बुझाइया देह सब जे है अथी भऽ गेल हन का जहाँ तहाँ जकरिया गेल हन पकड़ि लेलक हन गाँठ नाही। चल छोड़, नहीं ताहि जेबे। दुआरे अखनी तोरा नहीं जाके हो। खाना में घर के काम काज कर, खो पी आ आजाद कर। खाना में कथी बनेबो? एकरा वजह से की होतै? हम तो अबै से कहि दै छियौ। कथी भनसा बनेबो कह ना। हे हे देखो। एते नहीं बाजो। बाबू चुप रह। ई तऽ बात आगा बढ़ि जेतै। बढ़ि जेतै आगे। छाय छाय बजैया, छाय छाय बजैया। ओहि दिन से जहिया से आयल तहिया से और सुस्त भऽ गेल। चुप तऽ बाबू, कथी खाना बनेबो? अखन नहीं जाके काज कर अपना घर में। गे तऽ कोनो आन्थर में तू छे आय, ई तोहर घर भेलौ, जन्मभूमि भेलौ आय। ठीक कते है। जे कते तोरा जे हम सिजत उठा के तोरा जे हम जन्मेलियौ आय, केना कऽ पोसलियौ, केना कऽ पललियौ, आ तू जे कहै छियै ने बात आय। तो हम बुझै छियै, लेकिन तैयो बेटी ससुरा में रहे तऽ नीक रहे माय बाप दिल में के। हमरा चोट लग जाई, ई बात तू बजै छ तऽ जाइ छी दिल में भनसा चोट लग करऽ। जाई। जाइ छी भनसा भात करऽ। जो बना कऽ बीच में एकरा नहीं बाजे के है, ताई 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 ताई। कहलकै कि हम आबै छियौ घुमि के। हाँ तऽ जाउ ना, एतऽ की करबै? जाइ छियौ दारू पियै लए। दारू पी के एतै ने तऽ सीधे उठा के बजार देबै नीचा में। उठा के? तऽ तोरा के बुझाइयै? ठीक छै, आबै छियौ तब। बेटी के अपना सुख रखने छियै, तकरो भगाबै लए तैयार है कऽ, ककरो भगाबै लए। ससुराल जा रहे हैं, बहू को लाने जा रहे हैं। ससुराल जा रहे हैं, बहू को लाने जा रहे हैं। अरे सास को गरियाएंगे, ससुर को बात कहेंगे, आ कोई बोलेगा टाई टाई टाई, एको बार कोई बोलेगा टाई टाई तो उसको हम बतिया देंगे, बता देंगे उसको हम। बुझिए तो हमारा बहू को विदागरी करा के ले गया हमारे ससुर, और वहाँ पे बैठाया हुआ है। हमारा बहू कितना बेलजिया है, वहाँ पे गरसिया काटा है बाप में ना। क्या समझ में आता है उसको? हाँ, क्या समझ में आता है? जिंदगी भर रहिएगा ओते रहिएगा। आ ये तो हम बातचीत करके आए तो जब पूरा डिसीजन ले लेंगे अब तकर बाद उसको बताएंगे। कहाँ के माय बाबूजी? नमान की चाहे छथिन आय, की चाहे छथिन ई दुनू प्राणी? की भेल से? बेटी के अतः रखथिन कथी ना? रह दियौ ने एखन, काम कथी रह दिए? हाँ, कथी रह दिए? अरे एते दिन एते किया? रखलखिन तऽ आब नहि मन भरलक है। नमान अरे एते किया यहाँ तुम तुम केने छै? बैठ बैठ कुर्सी बैठ। तुम तुम करू नहि। आओ बैठ। हम जे ओतऽ इंतजार करै छलहुँ, आब दऽ जायत बिदागरी कऽ के तब दऽ जायत, एहि सब रखने छथिन। हाँ देखियौ अखनी जे हम दुनू प्राणी अक्सर बीमार रहै छी का, बुझली कि नहि बुझली? तऽ घर के काम काज जे है के कऽ देतै? आ बेटा पुतहु तऽ है नहि, आ जनिते छी का आँय। तो कथी बेटी के विवाह कथी ला केलिए? अपने सुख दुआरे आँय? रे आखिर हम संतान भेलै उ आँय, ओकरा जन्मेने छियै तऽ सुख नहि लिअ हम बेटी के? हाँ तऽ राखो राखो, तऽ हमरा बॉन्ड पेपर बना दो, आ हम अपन दोसर हम खोजि लेब। ई की अपन बाजै छै बेटी के नमन? राखो। ई की बाजै छै नमान सर? हम सही बाजै छियै बाबूजी, बहुत बर्दाश्त केलिए। अरे 1 महीना रख लेलिए, 2 महीना रख लेलिए, आइए तो 3 3 4 4 महीना रखना जरूरी है का? आय लोक बेटी के विवाह करे कन सासुर बसे दुआरे ये ई सब गरसिया कटना ये तऽ काटे चाहे छै राखै सासुर छथिन। बसेला करै छै। नमान एते तुम तुम नहि करतथिन, आ फिर दिमाग से काज लौथ, बुझलखिन कि नहि बुझलखिन? आँय अरे बेटी है, सब दिन तऽ अहाँके घर पर रहबे करतै, आँय ससुराल बेचारी बसबे करतै, लेकिन जे दिन बुढ़वा बुढ़िया के जिंदगी है से दिन कहलिए जे लग में रहबे तऽ नीक नुकुत बना कऽ देबे, तू खेबे हमहूँ खायब। आँय जब ई बात सोचै छलखिन तऽ बियाहे नहि करते, बेटी के बियाहे नहि करते। और जब बेटी के विवाह कऽ देलियै तऽ सासुर के काम धाम करते कि नैहरा के काज धाम काम करते? आँय इएह सब कहत ना हम झूठ छियै कि अहाँ सही गलत छियै, जायज बात पर छियै। हम ई नहि कहै छी कि अहाँ नाजायज बजै छी का, जायज बात पर छियै, लेकिन आब की के करबै? हमरा सबके एते बना सुना बिगड़ल कऽ छै से। खुआ देतै? के बना सुना कऽ खिया? आँय आब ओते दिन रहि गेलखिन तऽ कुछ दिन आओर रहि जाथिन। कथी रहि जात? हमर माय बाबू नहि, हमरा कोई गार्जियन नहि। आँय हमरा गार्जियन बेरी बेरी हमरा बात कहै है कन कहै कन बहू के दयाल छी नैहरा में बसै ले। रे तऽ यारो अहाँके भाय भौजाई है ना घर पर आँय तऽ फेर दिक्कत कोन बात के है एगो हमर बेटी नहि रहतै तऽ की भऽ गेलै दर दियाद ककर के होय है कन इएह कथी भाई भैयारी ककर के होय है कन आँय के होय है ककर बुझियौ तऽ नमहर के तऽ टाँय टाँय बजै छथुन टाँय टाँय बजतै ना हमर कनिया कहाँ है ब्याह चुली ना कतऽ रहतै हिनका आर से तऽ बाते हम नहि करब ई सब तू तू तो मैं बुझियौ नमहर कते बजलै हन से आँय कोनो अनठर जगह में है से नहि ने नहि बुझै बाप लग तऽ छै है आँय जे सोचै छी से नहि बुझतै आइए आबि गेलियै खुश रहू की गोर लागै छी अहाँ आँय? अखन गोर लागै छी आ कनि कालमे टांग पकड़ के घीच देब ताकि हम गैरे भरे गिरी एना किया बजै छियै आँच लगतै। की बाजू नहि बाजू नहि हम बैठू केहन भऽ गेलहुँ अहाँ केहन भऽ गेलहुँ एको रति माया दरेग हमरा पर नहि आबै छै ठीक छी ने अहाँ की ठीक रहब की ठीक रहब माय बाबूजी केना छथिन सब ठीके है का कहियो हमरा लै ला एलियै अहाँ कहियो हमरा लै ला कहिया से हम इंतजार करै छियै कि अहाँ आब एबै तब एबै सब दिन इंतजार करै छियै लेकिन कहियो अहाँ घुरि कऽ नहि एलियै अहाँके लै ले आब तब जेबै नहि बाबू तब जेबै एहन बात नहि एको बेर फोनो करै चलू हमरा से हँ यौ आउ अहाँ अरे हमर मोबाइल तऽ बिगड़ि गेल है फोन लगे ओहिमे लगेलियै कहियो हम बाबूके हम कते बेर कहलियै बाबू हमरा दऽ आबऽ ने मायके कहलियै कि माय बाबूके संग लगा के हमरा पठा दे कहीं हमरा ससुराके दऽ अयतो नहि, लेकिन माय कहै छथिन नमा ओते नहि बजथिन ई जे कहै छथिन सएह बात होतै का ओनाहितो हमरा बेटीके बहुत दिन राखि लेलियै का आ बेचारी कए दिन कहबो केलकै जे माय हमरा जाए दे लेकिन हमही रोकि रोकि कऽ राखि लै छलियै का आब जे ई ज्यादा नहि बजतथिन हम आइए जे बेटीके विदागरी कऽ दै छियै का सच आ हँ दाइ आइए हम जेबै हँ आइए तू नहि राखत ना राखत ना अखन कहाँ कुछ भेलै एना किया बजै छियै चलू ने चलै छी अपना घर हमरा कहिया से मन लागल छल कि अपना घर अहाँके जाउ पता यऽ हम ओतऽ कोना कोना कऽ के रहै छलहुँ आइ अरे अहाँके बिना तऽ हमरा अनो नहि घोटाइ छल अनो नहि घोटाइ छल तैयो अहाँ तऽ आबि कऽ पैसा तैयारी कर तैयारी कर जाके कते दिन तोरा रखबौ का आँय ओनाहितो बेटी जे है पराया धन होय कते दिन तोरा रखबौ जो तैयारी कर ठीक है जखन के लोक बेटी के विवाह कऽ दे है तऽ बेटी पर आशा नहि राखे के चाही नहि राखे के चाही ना ना ठीक है तैयो ई सब राखे छलखिन बेटिये पर आशा ठीक से हमर बाजि रहल बेटी रहत हम काम तुरंत काज तैयार भऽ के आबै छी किया ना, जल्दी ना, आओ। ठीके कहै छियै लेकिन गरमा की गेलै कहै छी? तुरन्ते। माया हमरा जे नहि छोड़ल जाइए का बुझली एहि बेटी से कनि ज्यादा लगाव हमरा भऽ गेल है बुझली अरे बेटी डाटी के नहिरा चारे दिन के लिए होय है का से तऽ होइ छै चारि आ दिन। ससुरा जिंदगी भर के लिए होई हाँ हाँ क्यों ना दुनू प्राणी आब जे गुजर बसर बसर हम कऽ लेब बुझली जाओ अपन जनाना के अहाँ लऽ कऽ जाओ कते आशा करबै अपना बेटी के हम आ एगो बात माय सुन लथी की आइ तऽ हम लऽ जाइ छियै आब हम किन्नो नहि हिनका बेटी के आबै देबै एतऽ नहि नहि से सब नहि करबै नहि नहि बहुत हम देख लेलियै मर मर्जेंसी हो जेतै आबै देबै बीच बीच मे आबऽ मोर देबै। इमरजेंसी केना हम आबै देब जो केना आबै देब रहिया माय तू नीक से रहिया भेलू अहाँ सब गिरा देलू हमर खुशी नहि नहि आबऽ देबै बीच बीच मे आबऽ देबै बाबू गोर लगै छै नीक से रह दुनू कोइ गोर लगै छियै बाबू गोर लगै छै खुशी रहू ना माँ खुशी रहू माय नीक से रहे खाना पीना टाइम से बना के खाइहे चलू चल जो हम नीक से खाइ आओ धरू साइकिल घुमा लेथिन लो वरिया का जो दाई बस भाई नहीं चल चलू चलते चल जाएंगे दुनू प्राणी दुनू गोरा बतिया चलि जाओ चलो पता या चलै छियै माय अहाँके बिना हमरो नहि नीक लगै छल देखलिए सब्सक्राइबर बाबू नेमान हम ठीके कहलखुन का बेटी जे है ज्यादा दिन नैहरा में रहे है से ठीक बात नहीं है का बेटी धन पराया होय का जते दिन ससुरारिमे रहै है तते दिन नीक रहै है। पराया धनके कते दिन हम रखबै जोगा कऽ अपना घर पर, कते दिन रखबै? ताहि दुआरे अपने सब कहै छै कि जे गलती हम केलहुँ हन ओते गलती अपने सब नहि करब। बेटी जते दिन ससुरारिमे बसैए तते नीक है। ज्यादा दिन नैहरामे रहला से बेटीके अपमान होइ है, तरह तरहके लोक ताना बाना मारत, बुझलियै कि नहि? एहन काज भूलो के नहि करब, अहाँ सब भूलो के नहि करब।